कोसी पुलके जे छै क्रॉस करैत हमरा सबके जायके छलै आइ, जतऽ हमसब जायवला छलियै से। आओर ई मधुबनीसँ जे छै लगभग 82 किलोमीटरसँ बेसिए छै, तऽ किएक तऽ बहुत रास शॉर्टकट आओर छै, तऽ ओ सब क्रॉस करैत हमसब आबि गेल छी उग्रतारा भगवती स्थान, जेकि 51 गो शक्तिपीठ भगवतीके होइए, ओहिमे से एकटा आबैए। आओर एतऽ जे छै से भगवतीके बहुत ही अद्भुत रूप छनि। तऽ पहिले हमसब मन्दिर प्राङ्गणमे प्रवेश केलहुँ, आओर किएक तऽ नया साल छै तऽ ओनाहु भीड़ रहै छै, आओर शक्तिपीठ ई सब छै स्थानमे, तऽ ओनाहु मतलब आइके दिनमे भीड़ भेनाइ लाजमी छै। कोनो मन्दिरमे आइके दिनमे बहुत भीड़ छै। तऽ हमसब पहिले पूजाके डाली सब खरीद लेलहुँ पूजा करऽ लए। आओर भीड़ देखिके हमरा सबके आश्चर्य भऽ गेल जे केना हमरा सबके पूजा मतलब ओतऽ परि लागत। वीडियो तऽ हम काफी लेट एखन पोस्ट कऽ रहल छी, ई हमर दिनके जे छै से 1:30 बजेके आसपासके वीडियो अछि। आओर लेकिन सब मैयाके कृपा छनि, आओर पप्पाजी कहलखिन जे चलू दर्शन कराबै छी, तऽ हमसब साइड बाटे जाकऽ दर्शन केलहुँ। सबसँ पहिले जल भरि लेलहुँ इनारमे सँ, तऽ इनारमे सँ जल खींच कऽ भरलहुँ, आओर पप्पाजी साइडे साइडे पता नहि केना लऽ गेलथि। मैयाके बुलावा कहियौ ने जे छै, हमसब बहुत नीकसँ जे छै से दर्शन कऽ आरामसँ मैयाके सिन्दूर तिन्दूर लगाकऽ बैसिकऽ खूब नीकसँ एते भीड़ भेलाके बावजूद भी पूजा केलहुँ। पता नहि जाइते देरी ओतऽ बैसि गेलियै। आओर सबसँ पहिले हम सोचलहुँ अहाँ सबके दर्शन करा दी, आओर मोबाइल बन्द कऽ कऽ चैनसँ हम पूजा कऽ कऽ निकललहुँ। तकर बाद अंश आओर अंशके पप्पा जे छै से नारियल फोड़लथि, आओर नारियल फोड़लाके बादमे मैयाके कहलियनि जे मैया आभार अहाँके जे अहाँ दर्शन देलहुँ से। आओर मैयाके दर्शनके बाद नया सालके जे अंग्रेजी नववर्ष अइ तकर हमरो सब हमहूँ सब शुभारम्भ केलहुँ आइके दर्शनके साथ। सबसँ नीक मोनमे एकटा शान्ति रहै छै जे कोनो भी तीर्थ स्थलसँ अगर परिवारके सङ्ग जाउ तऽ अपना आपमे आदमी एकटा पॉजिटिविटीसँ भरल रहै छै, तऽ ओ बहुत ही बेसी काज करै छै। तऽ देखियौ पूजा तूजा नीकसँ भऽ कऽ हमसब बाहर आबि गेलहुँ, आओर ओकर बाद मन्दिरके जे छोट छोट मन्दिर सब छै ओहो सबमे दर्शन केलहुँ। फेर ओकर बाहरेमे जे छै से काली मन्दिर एकटा सेहो छलै, तऽ पूजा तूजा कऽ कऽ फेर एतऽसँ हमसब निकलि गेलहुँ। माँ भगवती महिषी की जय।